मिथिला प्रक्षेत्रमे फटक्का कारोबारक औरमे घातक विस्फोटक वा ई कही जे देसी बम बनेबाक धंधा खूब फैर फुला रहल अछि, जे चिंताक कारण अछि। आखिर कतऽ कयल जा रहल अछि एहन दुस्साहस? एहि वीडियोमे सएह सविस्तार कहब, मुदा ताहिसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी अक्षय। मिथिला प्रक्षेत्रक भागलपुर क्षेत्र बताओल जा रहल छै जे ई ओ इलाका अछि जतऽ फटक्का कारोबारक औरमे अवैध बम निर्माणक काज खूब भऽ रहल छै, जकर प्रमाण ई जे बीतल साल सबमे बांका, भागलपुर आ नवगछियामे बम विस्फोटक दर्जनों घटना भऽ चुकल अछि आ एहिमे 2 दर्जनसँ बेसी लोकक जान सेहो जा चुकल अछि। से ई सब घटनाके देखैत पुलिस मुख्यालय स्थानीय डीआईजी के चिट्ठी लिख कऽ एहन कारोबारी सब पर कठोर कार्रवाई करबाक आग्रह केलनि अछि। एकटा मीडिया रिपोर्टक अनुसार भागलपुर क्षेत्रमे बड़ा सहजताक संग देसी बम तैयार कयल जाइत छै। बम बनेबाक सामान पड़ोसी राज्य पश्चिम बंगाल वा फेर झारखंडक संताल परगनासँ आसानीसँ उपलब्ध भऽ जाइत छै। से पुलिस मुख्यालय स्थानीय डीआईजी के पत्र लिख कऽ एहन कारोबारमे संलग्न व्यक्ति सब पर कार्रवाई करबाक अनुरोध केलक अछि। जनतब दी जे बिहार पुलिस मुख्यालय आ सूचना एवं सुरक्षा प्रभाग डीआईजी के चिट्ठी लिख कऽ जनौलक अछि जे भागलपुरमे बीतल साल सबमे विस्फोटक पदार्थ अधिनियमसँ संबंधित मारिते रास घटना सब घटित भेल अछि। जांच पड़तालक क्रम में पता चलल अछि जे अवैध फटक्का निर्माण कयनिहार व्यक्ति सब द्वारा फटक्का कारोबारक औढ़ में देसी बम वा अन्य विस्फोटक सबक निर्माण सेहो कयल जा रहल अछि। निर्माण सँ लऽ कऽ ओकरा बेचऽ धरिक लेल एकटा बड़का नेटवर्क छै। से बताओल जा रहल अछि जे मुख्यालयक चिट्ठी के डीआईजी सेहो गंभीरता सँ लेलनि अछि आ अपन अधीनस्थ तीनू जिलाक पुलिस अधीक्षक लोकनि के सजग आ सतर्क रहबाक निर्देश देलनि अछि। ओ निर्देश देलनि अछि जे विस्फोटक पदार्थ अधिनियमसँ संबंधित कांड सबमे संलिप्त आरोपी सभक खिलाफ एकटा विशेष अभियान चला कऽ सबके गिरफ्तार कयल जाय। ओ इहो कहलनि जे एहिमे जँ कनियो कोताही होइत अछि तऽ एकर पूर्ण जिम्मेदारी संबंधित थानाध्यक्ष पर हैत। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, कैमराक पाछासँ सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी अक्षय, नमस्कार।